उठब तऽ फेर एतेक लागल रहत। साफ सुथरा दै छियै। कतऽ गेल रहियै अहाँ यौ? की बात करै छी? आधा अंगना छोड़ि कऽ अभी बाहर नहि। आ ये बाद में बाहर आबी, इम्हर आबू। अबे यार, की भऽ गेल? ये एकटा हम नीक प्लान सोचलियै, बैसू। कहू, आधा अंगना हमर बाहरल यऽ। आ ये हाँ? हम बाहर- आधा अंगना हमर बर दए देलहुँ। ये हम कहलियै हम- कनी काल जाइ छी पढ़ै लेल, सुतै लेल। अरे कोनो बात नहि, हम बाहर देबै अहाँ, तकर बाद आराम अहाँ करब। बाहर दै छी। हम- केहन अहाँ बाहर दै छी ने, केहन कऽ दै छी ने, से तऽ ऊपरे वाला जानै बताउ। छियै। ये हम कहलहुँ हँ जे एकटा बिजनेस कऽ रहल छी, बुझलियै? तऽ कहियौ ने हँ न के जवाब। अरे हँ कहियो तऽ सुनै छियै, कान हमर बन्द नहि छै। बिजनेस कऽ रहल छी, बुझलियै? तऽ ओहिके लेल जे छै कनि रकम चाही। हँ तऽ रकम यऽ, हँ? आ ये- रकम चाही सब दिन अहाँ अहाँ खिसिया बिजनेसे जाइ करै छियै। छी। एहि दुआरे जे छै ने खिसियेबै नहि यौ, एक बात अहाँ कहू जे अहाँ कतेक बेर अहाँ बिजनेस केलियै? हँ? ये अहाँके ई एको बेर अहाँके भेल हँ बताउ, सफल? बताउ ये, ई बिजनेस अलग छै, बुझलियै? सब बेर अहाँके अलगे बिजनेस रहैया। एकटा बात बताउ तऽ, रास्तामे जे चलै छियै तऽ कखनो गिरो जाइ छियै ने, पिछड़ो जाइ छियै ने, तऽ रास्ता पर चलना छोड़ि देबै? नहि छोड़बै ने। ये भगवान हमरा दिमाग देने छै बिजनेस वाला। हँ, अहाँके लेकिन अहाँ सब बड़का नहि बुझै दिमाग छियै। देने छै तऽ भगवान, और लोकके पास दिमाग नहि छै। ये- तें दुआरे कतेक बेर बिजनेस मे पास भेलियै हँ। बताउ ये, नर्सरी के अथी खोलि रहल छियै, बुझलियै? दोकान खोलै छियै। अहाँके एनाहिते नहि किछु फुराइए ने तऽ जे जे दिमागमे आबैए से से करू अपना मोने, ठीक छै ने? ओहि सबसँ किछो नहि हैत, ओहि बुझबे सबमे नहि नहि छै करै छी। ज्यादा कमाइ धमाइ। अहाँ की जानै गेलियै? अहाँ की हँ जानै तऽ अहाँ गेलियै? सब बेर तऽ हमरा एनाहिते कहै छी जे अहाँ की जान गेलियै। अहाँके आ बेर- जखन हमरा घाटा लागैए तखन किया ने बिलाड़ि बनि कऽ आबै छी घरमे जे अहाँ तऽ ठीके कहै छलहुँ? हँ। मत अहाँके किछो नहि करऽके ये, बुझलियै? देखू, हमर बात सुनू, अहाँके किछु नहि करऽके ये, बस अपना माँ पापासँ बात करू आओर कहियौ किछु पैसाके मदद करू। अच्छा। किछु पैसा हम एग्जाम अथी कऽ लेने छी, व्यवस्था कऽ लेने छी। अहाँके बाजैत लाज होइए कनि कि नहि होइए? हँ, निर्लज छियै साफे। एक बात अहाँ कहू जे कतेक बेर माँ पापाके हम कहियै यौ? हँ। ये अहाँके नहि, अहाँके नहि शौक होइया हमरा कि हमर शौक घरवाला होइया। के पास आ में शौक होइ- पैसा हँ, होय, तऽ शौक हमरा पास होइया। नीक नीक साड़ी होय, गहना हँ गुड़िया। तऽ शौक देखू, कान होइया। अहाँके खाली तऽ खाली ताहि दुआरे चाहिए। कतेक बेर माँगि कऽ देलहुँ से पैसा सब की केलियै? कतऽ देलियै पैसा सब? देलियै कतऽ रुपया घुरा कऽ? ये आई हँ? बाजी जे छै हम देब। हँ, दीनानाथ नहि, के शपथ नहि, खा के नहि, कहि अहाँ रहल छी। दीनानाथ के देखियौ। शपथ खाइ या किनको शपथ खाइ, ठीक छै बुझबे ने? नहि करै छी। हम अहाँके बुझबे पहचानि नहि गेलहुँ जे करै अहाँ छी। केहन छी से। अहाँके किछु होइए तऽ अहाँके हम माँ बापसँ अहाँके पैसा आनि कऽ दी। एतेक देलहुँ से की केलियै? तकर दिअ जवाब पहिले। अहाँ हमर बाते नहि बुझै छियै, बताउ। बात हम अहाँके एहन एहन बुझै छी। आइडिया विचार अगर हम दोसर के देबै हँ, ने, तऽ जाउ, अहाँके अपना बिजनेस करैके यऽ तऽ अपने कमाउ, अपने तखन करू, लेकिन हम माँ बापसँ हमरा ककरोसँ ये, नहि आनि कऽ देब। नौकरी हँ? कऽ कऽ कहूँ जे छै 5 लाख रुपया इकट्ठा कऽ सकै छी, बिजनेस कऽ हँ सकै तऽ छियै। तखन एतेक सोचो नहि राखू। कतेक बेर अहाँ केलियै यऽ? हँ, कतेक बेर अहाँ आनि कऽ देलहुँ नहि पैसा दिअ। सब की केलियै? नहि दिअ, हम बजनू बेकार अहाँ हँ लग। हम नहि देब बुझलियै पैसा ने, आनि हैं? कऽ, ठीक छै ने? नहि, अहाँके लेकिन हमरा अच्छा लग भऽ मे गेल रहब, की? काल्हि हम पैसा जे कमेबै तऽ अहाँ लग हँ मे तऽ देब। कतेक पैसा हमरा दऽ देलहुँ ने? कतेक पैसा दऽ देलहुँ? ठीक छै। ओहिसँ ज्यादा पैसा थोड़ा एक अहाँके रुपया आनि कऽ नहि देब। देलहुँ, ठीक हम छै ने? अपने व्यवस्था अहाँके करै छी। रुपैआ लेल हम नहि छी भूखल, ठीक छै? अहाँके रुपैआ पर हम थूको नहि फेकब, ठीक छै ने? तऽ ठीक छै। हँ, ठीक छै, काल्हि ठीक पता छै। चलत अहाँके। काल्हि की बुझलहुँ, पता हैं? चलत? की पता चलत काल्हि? हँ। जखन हमरा पास में पैसा रहतै, ये एक से पैसा गाड़ी लऽ के एबै, एनाहिते एक से सपना कपड़ा देखैत रहू पहिरबै, जे अहाँ बुझलियै? लोक रहै छै एनाहिते ने जरायब अहाँके हँ, हम। से एनाहिते बुझलियै? सपना देखै छै। हमरा साड़ी का कान वाला के हमरा झूठे के लोभ दै लेल कहै हे, नहि छै जे हमरा गुस्सा माय नहि बाप करू। साथ तकर देखियौ, हिनका पैसा गुस्सा आनि अहूँ कऽ बहुत दी। किछु बाजि दै हँ? छियै, हमहूँ किछु बाजि दै नहि छी। चाही हमरा, ठीक छै ने? भात के नहि, हमरा नहि अथी करू, ठीक छै? हमरा नहि बोलाबऽ पड़तै, हमरा नहि यऽ जरूरी। एहिमे हँ? बोलाबऽ के की बात छै? अपना बहिन से सएह- मांगि लिअ ने, किया नहि मांगै छी? ये ओकरा से लेने रहियै पिछला बेर में, अखनो हाँ, तक नहि बड़का दऽ भैया पेलियै। एते कमाइए तकरा से मांगि लिअ। आब केकरा केकरा से मांगियै? अच्छा। बताउ। हम अहाँके अपना माय बाप से, अपना अरिजन परिजन कहाँ नहि मांगब? हाँ, लेकिन हम अहाँके एने नहि कऽ दी बात। बुझबे लाज नहि लिहाज करै तऽ यऽ ने छी, बुझबे एकरा नहि करै छी। अहाँ नहि बुझै छियै, ठीक छै ने? अहाँ नहि बुझै छियै। ठीक। अहाँ ई कहियौ ने, गै मौगी, तोरा हम सब जगह गिराबऽ चाहै छियौ, तू की गिर अपना माय बाप लग, ये, लेकिन अहाँ हम नहि हमर गिरब। घर वाली छी, अहाँके केना हम हँ जे छै ने यौ, करब? अहाँ केहन घर वाली हमरा मानै छी ने, से तऽ सब बुझै छी। ठीक छै, ठीक नहि छै ने? दे, नहि दे, हँ, लेकिन नहि ज्ञानो देबो, नहि दे। नहि देबो, ज्ञानो नहि नहि देबो, दे। कहै नहि दे छियौ। ज्ञान, हँ, बुझि नहि गेल, देबो, हैं? जो। आ हम काल्हि जाइ बतेबो छी। तोरा। काल्हि तोरा की हैं? बतेबो? मरो, की बतेबो काल्हि खुना? जखन हँ? पैसा कमेबै ने तखन बाप तोरा रे, देबो। हम एक हँ भुट्टी दियौ पैसा नहि पड़तौ, तोरा देबो, बाप के दियौ चरन्नी नहि पड़तौ, देबो। तोर नाना के दियौ बुझले? पड़तौ, दबहीन के ना ने, दबहीन के ना ने, लऽ हम कऽ जे- रहबो ने। हम जे कमेबै, हँ, एहि पर अधिकार हँ, छै। हँ तऽ रहत ने, हमहूँ बहुत आनि कऽ देलियौ से पैसा सब की केलही? ए मौगिया के केतबो समझबियै, हमरा नहि एहन समझै भैंस के छौ। आगाँ मे बीन बजा हँ, कऽ तऽ कोनो हमरा फायदा एहन नहि। देखिए बौआ विक्रम की करे। हाँ? की हाल चाल बौआ? ठीक ठाक। की केना? हल्ला गुल्ला सुनियो होइ छलै तऽ हम जे रस्ता धऽ के जाइ छलै तऽ एलियै हम। ओनाहिते होइ छै। हम सोचलियै जे बिजनेस कनि करितियै। ई तऽ अच्छा बात। तऽ उएह कहि रहल छियै जे कनि जे अपना माँ बाप सब कनि पैसा जे व्यवस्था करवा दे। किछु पैसा व्यवस्था हम कऽ लेने छियै, किछु कनि आओर कऽ दे। आब चलै छियै रास्तामे, कहूँ गिर गेलियै तऽ रास्ता चलनाइ छोड़ि देबै? नहि। एगो ई तऽ बात पिछला बेर हमरा कहो, नुकसान भऽ गेलै। एगो बात इएह कहो, ओहिके ताना दै छै। कत्ता पर पैसा आनि कऽ देलियै अपना माय बाप से? हाँ, तऽ एते हमर कनिया माय बाप देतै? आब जब ई हाँ? दिमागे लगल कि एनाहिते ई काम काज ओते नहि करे है। नहि आ नहि जब लगेल के तऽ कनि हम अहूँ नहि हेल्प करबै। करियौ। तऽ दथुन ई दथुन काम हिनको काज पास तऽ करऽ बहुते हम नहि पैसा छौ। सकै छियै। हाँ? 12 12 घंटा काम करबाबैत रहै जे छै। तऽ की भऽ जायत, 5 रुपए लेबही ने? हँ, तऽ हिनको पास तऽ छनि तऽ दथुन ने, किया नहि दै आब देख। छथिन? हम तऽ अखन अपने घाटा में जा रहल छी, लॉस में जा रहल ई छी। एनाहिते घाटा में जाइ छै। तूहूँ ठीक चला छै दे ने? किछु, एकरा माओ पप्पा से लऽ लै कते छियै। कते के जरूरी? 2.5 लाख रुपया के हम व्यवस्था कऽ लेने छियै, 2.5 लाख रुपया आओर चाही हमरा। कोन एते बड़का बिजनेस करबी जे 2.5 लाख तोरा? ओ बाद में 5 सब लाख। बाद में सब बतेबो हम, आँय? डिटेल में बतेबो, बुझल? ओते तऽ हमरा लग नहि, 1.5 लाख तक हम दऽ आ सकै देख छी। आब 1.5 लाख 1.5 लाख रुपया हम कहिए दऽ देलकै। एते। 1 लाख हँ, के तऽ व्यवस्था बहिन से कऽ दे। मांगि लिअ। आ देख। ये बहिन से कनिया, मांगि लिअ। अहाँके ओनाहितो बाप भाई एकदम नामी गामी हँ है, तऽ ई- पैसा वाला हँ तऽ है। इहो तऽ छथिन ने बड़का भैया रे, तऽ इएह कहथुन अपना बहिन के दत्ते। आब देखियौ, हमरा जहाँ तक जुड़ले तऽ हम तऽ देबै, 1.5 लाख तक तऽ दै लए तैयारे नहि छियै। नहि, नहि, हम तू आ पैसा बहिन मे से नहि बात करब। कर। ठीक छै ने? उएह बात हम कर। नहि करब ककरो से। हम आइ तक नहि लेनी देनी नहि केलियै ओकरा से। ओ। आ मुँह घालबै कनि कनि ला तऽ कनि आइ नहि नीक लगतै ने। भए जेतै तरक्की करतै, काल्हि हमहूँ मदद करबै। हैं? आइ हम तऽ- गिरल छी तें ने हमरा सब जे छै गिरा रहल ये। नहि नहि, हम तऽ चाहै छी कि सब भैयारी में तरक्की होय, सब तरक्की एगो करे। बात कहो। आँय? ई कताक बड़ी केलकै बिजनेस बिजनेस बिजनेस। हाँ, सब बेर आनि कऽ देलियै। तऽ ठीक छै, ठीक छै। नहि अभियो छोड़ा खोलि के नहि बजे ई कोन बिजनेस हँ। हौ, करतै। हम सब चीज बतेबो। हँ। बुझल? अखन पैसा सब तोरे रख देबऽ राखऽ के लेल। करतै मौगिए के देबऽ बिजनेस राखऽ। गाछ वृक्ष बेचै के, गाछ वृक्ष तऽ ऐसन कर, ताहि के दू बिजनेस तीन महीना रुक, पूरा पैसा हमही देब। बढ़िया से कर, जब करही के होता बहुत तऽ सब व्यवस्था हमहूँ करबै। अखने कनि कऽ दैत तऽ अखने चट मंगनी पटबिया। बौआ, अखन पैसा ओतेक नहि है, 1.5 लाख तक लेबे तऽ ले, नहि तऽ कोई बात नहीं। आ कनि अहूँ माथा किया नहि लगबै छै? काहे के घरवाला नहि केलहुँ? हमरा नहि यऽ जरूरी माथा आँय? लगबै के। अखन ई दै छथिन ने 1.5 लाख, उएह 1.5 लाख से स्टार्टिंग करू, कमे से स्टार्टिंग करू, बाद में जाके इहो बात तऽ ठीके कहै हो, इहो बात तऽ ठीके। जतबे रुपैआ है ओतबे में स्टार्टिंग। जरूरी छै 10 जगह सब पैंचा पैंचा ले कऽ? आ पैंचा ललक आर एहन नहि होय कि लॉस में पैसा चलि जे लेबै जाइए। ने तऽ नहि बात बुझले। हाँ। पट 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 नहि बात। हमरा कोन काज ये बाजै के? जो घर में झगड़ा लड़ाई नहि करे, भैया झगड़ा लड़ाई नहि। चाय बना दे। नहि, चाय नहि, हम जाइ छी ओन्हे से। चाय पी लो, चाय पी लो।